केना मोन भेल जे एहिठाम आबी आओर गुरुकुलमे आबि कऽ शिक्षा ली, गुरुसँ किछु सीखी, केना मोन भेल? हमर नानाजी छथिन से पण्डीजी छथिन, तऽ हम सोचलियै हुनकासँ कनि ऊपर अथी पढ़बै, तऽ गुरुकुलमे आबि गेलियै। अच्छा, नानोजी सँ बेसी आगू बढ़बाक मोन भेलै? हँ। तऽ एतऽ एतऽ सरिसब पाहीमे आबि कऽ सिखबै से केना मोनमे आयल? तऽ हमर पप्पाके पता छलै जे एतऽ एगो गुरुकुल खुजल छै, तऽ कहलखिन ओतऽ चलि जाउ। तऽ माँ पप्पा मना नहि केलथि जे नहि, घरसँ दूर जा कऽ नहि पढ़ू, एतहि पढ़ू? हमर मम्मी आ पप्पा दुनूके शौक छनि। अच्छा, दुनू गोटाके शौक छनि जे अहाँ गुरुकुलमे रहि कऽ शिक्षा ली। ई जे धोती पहिरै छियै, पहिरा आबैए? हँ। अपनेसँ पहिर लै छियै? हँ। सिखेलक के धोती पहिरनाइ? देखैत देखैत सीख गेलियै। देखैत देखैत सीख गेलियै। तऽ कतेक मोन लागैए? आओरो विद्यार्थी सब छथि, सब गोटे मिल कऽ अहाँ सब एतऽ रहै छी, गुरुजीसँ शिक्षा लऽ रहल छी आओर सब कार्य अहाँ सब दिनसँ करै छी, तऽ कतेक नीक लागैए एतऽ? बहुत नीक लागै छै। की सब सिखलियै? कनि किछो अहाँ अपन जे सिखलियै ने गुरुजीसँ ओहिके। संज्ञा च परिभाषा च विधरणीयम एव च अतिदेशोऽधिकारश्च षड्विधं सूत्रलक्षणम्। बच्चाके जन्मके बाद पहिल शिक्षा माता आओर दोसर शिक्षा पितासँ भेटैत अछि आओर तेसर जे सभसँ महत्वपूर्ण शिक्षा छै ओ गुरुसँ भेटैत छनि आओर गुरुए सिखबैत छथिन जे जीवनके हर ऊँच नीच जे जगह जे एहन समय भेटत ओहिमे अहाँके केना जीबाक अछि आओर केना अपना आपके ठाढ़ करबाक अछि। हमरा सब एखन लक्ष्मीवती गुरुकुल सरिसब पाहीमे छी आओर बच्चा सबके देखे रहल छियै जे एतऽ गुरुसँ शिक्षा लै लए ई सब एकदम नीकसँ एतऽ रहि रहल छथि आओर शिक्षा लऽ रहल छथि। हम बच्चा सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे केना रुचि एलनि या कतेक नीक लागि रहल छनि एतऽ शिक्षा ग्रहण कऽ कऽ। की नाम अइ अहाँके? कुन्दन कुमार झा। कोन गाँव भेलै? कर्थ। एतऽ अहाँ कहियासँ रहि रहल छी? 2 सालसँ। 2 सालसँ। केहन लागि रहल अइ जे शिक्षा लऽ रहल छी अहाँ गुरुकुलमे? गुरु केना सिखबै छथि? कते नीक लागि रहल अइ रहऽमे? बड़ नीक लागै छै। बड़ नीक लागैए। की सब सीखै छी? सब किछु। किछु अपन जे गुरु अहाँके सिखेने छथि ताहिमे सँ किछु हमरा बता दिअ। नृत्तावसाने नटराज राजो ननाद ढक्का नव पैंचवारम उद्धर्तु कामा सनकादि सिद्धा एतत् विमर्शे शिवसूत्रजालम्। बहुत सुन्दर। आरो बच्चा सब छथि, हुनका सबसँ बात करब। आओर अहाँके की नाम छै? हर्ष कुमार झा। कोन गाँव छै अहाँके? अररिया संग्राम। अररिया संग्रामसँ एतऽ एलियै। कते दिनसँ एतऽ रहै छी आओर की व्यवस्था छै एतऽ, नीक लागै छै कि नहि? हँ, बहुत नीक लागै छै। हम 7 महीनासँ छियै। 7 महीनासँ। तऽ गुरुजी जे छथि से सिखबै छथिन, जे अहाँ सबके शिक्षा दै छथि से केहन लागैए? भोरसँ साँझ तक की की अहाँ सब करै छियै भोरसँ? भोरके उठलाके बाद स्नान, एकर बाद सन्ध्या होइ छै, एकर बाद किछु पाठ होइ छै, एकर बाद बालभोग, पढ़ाइ, एकर बाद भोजन होइ छै, एकर बाद कनि देर आरामके बाद होइ छै पढ़ाइ होइ छै, एकर बाद कनि देर खेलो होइ छै, एकर बाद फेर सन्ध्या। मोन लागै छै? हँ। ई जे धोती पहिरै छियै, पहिरा आबैए? हँ। अपनेसँ पहिर लै छियै? हँ। सिखेलक के धोती पहिरनाइ? देखैत देखैत सीख गेलियै। देखैत देखैत सीख गेलियै। तऽ कतेक मोन लागैए? आओरो विद्यार्थी सब छथि, सब गोटे मिल कऽ अहाँ सब एतऽ रहै छी, गुरुजीसँ शिक्षा लऽ रहल छी आओर सब कार्य अहाँ सब दिनसँ करै छी, तऽ कतेक नीक लागैए एतऽ? बहुत नीक लागै छै। की सब सिखलियै? कनि किछो अहाँ अपन जे सिखलियै ने गुरुजीसँ ओहिके। संज्ञा च परिभाषा च विधरणीयम एव च अतिदेशोऽधिकारश्च षड्विधं सूत्रलक्षणम्। की नाम छै बौआ अहाँके? राघव कुमार झा। कोन गाँव घर? ददरबाड़ा। कते दिनसँ एतऽ छी? 3 महीना। 3 महीनासँ। केहन लागै छै एतऽ गुरुकुलमे? बहुत बढ़िआँ। तऽ मोनमे केना एलै, मतलब माँ पप्पा कहलथि या अपना मोनमे आयल जे गुरुकुल जेबाक अइ, ओतऽ शिक्षा लेबाक अइ? अपना मोनमे एलै जे जाइ छियै सरसो पाही। अपने मोनसँ एलहुँ? हँ। की देख कऽ, मने किनका देख कऽ अहाँके लागल जे हमरा ई शिक्षा लेबाक अइ या संस्कृत सिखबाक अइ, एतऽ गुरुकुलमे अयबाक अइ? बेनीपुरमे छलियै ने, हमरा तऽ एगो बच्चा छलखिन, हमरा भेलै ओहो सरसो पाहीमे पढ़ै छलखिन पहिले लगमामे, फेर लगमासँ चलि गेलखिन बेनीपुर, फेर हम आबि गेलियै सरसो पाहीमे। हुनका देख कऽ अहाँके मोन भेल? हँ। गुरुजी जे एतऽ शिक्षा दै छथि, जे सिखबै छथि, केहन लागैए ओ? बहुत बढ़िआँ। की सब भोरे स्नान केलाके बाद की सब करै छी? स्नान होइ छै, सन्ध्या होइ छै, पाठ होइ छै, फेर बाल भोग, बाल भोगके बाद पढ़ाइ, पढ़ाइ होइ छै, ताहिके बाद एगो टीचर आबै छथिन पढ़बै लए, पढ़बै छथिन। ताहिके बाद भोजन होइ छै, भोजनके बाद एक घण्टा आराम, फेर होइ छै खेल, फेर खेलके बाद पढ़ाइ, फेर ताहिके बाद फेर पढ़ाइ। ठीक ठीक। अहाँके की नाम भेलै बौआ? प्रेयस झा। कतऽ, कोन गाँव घर छै? बातढ़िया। कते दिनसँ एतऽ रहै छी? 4 महीनासँ। नीक लागै छै एतऽ? हँ। की सब करै छियै? तऽ भोरे उठै छियै, स्नान करै छियै, सन्ध्या करै छियै, फेर पाठ होइ छै, ओहिके बाद बाल भोग, फेर पढ़ै छियै, ओहिके बाद भोजन करै छियै, फेर कनी देर आराम करै छियै, फेर कनी देर पढ़ै छियै, ओहिके बाद खेलै छियै, खेल कऽ आबै छियै तऽ सन्ध्या करै छियै, सन्ध्याके बाद फेर पढ़ै छियै, फेर पढ़लाके बाद भोजन, फेर सुति रहै छियै। अच्छा, भोरे जखन 4 बजे गुरुजी उठाबै छथि या उठायल जाइए एतऽ, तऽ मोन नहि होइ छै जे आओर कनी काल सुती या एते भोरे किया गुरुजी उठाबै छथि? नहि। नहि? अपने नींद खुलै छै या उठाबऽ पड़ै छै? उठबै छथिन तऽ नींद खुलि जाइ छै। तऽ उठि जाइ छियै, सएह ने? हँ। एतऽ मोन लागि रहल छै? हँ। आ की सब सिखलियै अहाँ एते दिनसँ, जते दिनसँ छियै ओहिमे की सब सिखलहुँ? लघु सिद्धांत कौमुदी, अमर कोश, अष्टाध्याय। जोरसँ कनि, तऽ कनि किछु अहाँ सुना दियौ। धातु सूत्र गणोनाधि वाक्यलिंगा निशासनम आगम प्रत्ययादेशा उपदेशा प्रकीर्तिता। वाह, बहुत सुन्दर। की नाम छै अहाँके? हमर नाम भेल शुभम कुमार झा। कोन गाँवसँ छी? हम कछुआ। कतेक दिन पहिले एतऽ एलियै आओर की सब सीख रहल छी? हम 3 महीना पहिले आयल छलियै। तऽ केना मोन भेल जे एहिठाम आबी आओर गुरुकुलमे आबि कऽ शिक्षा ली, गुरुसँ किछु सीखी, केना मोन भेल? हमर नानाजी छथिन से पंडीजी छथिन, तऽ हम सोचलियै हुनकासँ कनि ऊपर अथी पढ़बै, तऽ गुरुकुलमे आबि गेलियै। अच्छा, नानोजी सँ बेसी आगू बढ़बाक मोन भेलै? हँ। तऽ एतऽ सरिसब पाहीमे आबि कऽ सिखबै से केना मोनमे आयल? तऽ हमरा पप्पाके पता छलै जे एतऽ एगो गुरुकुल खुजल छै, तऽ कहलखिन ओतऽ चलि जाउ। तऽ माँ पापा मना नहि केलथि जे नहि घरसँ दूर जाकऽ नहि पढ़ू, एतहि पढ़ू? हमरा मम्मी आ पप्पा दुनूके शौक छनि। अच्छा, दुनू गोटाके शौक छनि जे अहाँ गुरुकुलमे रहि कऽ शिक्षा ली। हँ। अच्छा, की सब सिखलियै गुरुजीसँ? लघु सिद्धांत कौमुदी, फेर चाणक्य नीति, अमर कोश, अष्टाध्याय। तऽ किछु सुना दियौ। नत्वा सरस्वतीं देवीं शुद्धां गुण्यां करोम्यहं पाणिनीय प्रवेशाय लघु सिद्धांत कौमुदी। बहुत सुन्दर। चाणक्य नीतिमे की सिखलियै? श्लोक। हमरा लगैत अछि कि जतेक बच्चासँ बात करब तऽ आओर समय बहुत लागि जेतै आओर सब किछु ने किछु नव नव चीज सुनेता आओर हमरो ज्ञान बढ़त, लेकिन एखन समय कम छै आओर वीडियोके किछु टाइम लिमिट्स होइ छै, तऽ हमरा सब ओहिमे बात करै छी आओर फेर बैसैत रहब एहि बच्चा सब सङ्गे जतेक हिनका सबके आओर सीखऽ लए भेटतनि। ओहिके बाद एपिसोड दर एपिसोड हमरा सब आबैत रहब आ ई सब की सीख रहल छथि आओर एहि सब चीजके वीडियो हमरा सब बनबैत रहब। बनल रहू हमरा सब सङ्ग आओर हमसब अहिना मिथिलासँ जुड़ल जे नीक काज भऽ रहल अछि, गुरुकुल एखन गुरुकुल चलेनाइ या गुरु बनि कऽ गुरुकुलमे शिक्षा देनाइ अपना आपमे बड़ पैघ बात छै आओर एहि बच्चो सबके धन्यवाद आओर ओहि गुरुओके धन्यवाद जे एतेक रास बच्चाके गुरुकुलके परम्परासँ शिक्षा दऽ रहल छथि। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।